बाबू के घर के लक्ष्मीनिया, शादी के बाद दोसर के कनिया। बेटी के जब तक शादी विवाह नहीं भेल रहे तब तक बाप के घर के लक्ष्मीनिया रहे छै, शादी के बाद दोसर के कनिया भऽ जाइ छै। सही में बड़ बुजुर्ग कहलकै हन, बेटी पराया धन होइ छै। राजा से रंग तक आइ तरी कोई अपना बेटी के अपना देहरी पर नहीं रखलकै। हमरो एगो बेटी छल, ओकरो बियाह शादी कऽ कऽ ओकरा सासुर भेज देलहुँ। आइ जा रहल छी बहुत दिन के बाद, जहिया से शादी कऽ कऽ हमर बेटी गेल तहिया से एको बेर भेंट नहीं केलहुँ। आइ जा रहल छै, साड़ी चूड़ी सेनूर टिकली ई सब लऽ कऽ जाइ छियै बेटी के देबै। अरे नैहर के कोनो भी सनेस रहे तऽ आशीर्वाद रहे है बेटी के लिए, ताहि दुआरे जा रहल छी अपना बेटी से भेंट, बेटी से भेंट। बाबू ई आवाज के मारलक हमरा? आँय। के छी? के आवाज अहाँ मारि रहल छी हमरा? बाबू हम एने छिया। हम एने छिया? ई तऽ हमरे बेटी के आवाज लागि रहल यऽ। हमर बेटी एम्हर की करि रहल छै? दाइ तू? हाँ बाबू, हम ही छिया तोहर दाइ। बेटी तू एतऽ की कर रहल छ? आँय, ई कोन वेशभूषा तू बदलने छ? ऐ गे, तू सोहागिन चला, तू तऽ लाल साड़ी पहनने रही, पियर साड़ी पहनने रही, भरि मांग सिंदूर केने रही, आँय भरि हाथ के चूड़ी पहनने रही, आ तब सफेद रंग के साड़ी पहिर के ऐ गाछ रंग तू की कर रहल छ गे दाई? आँय बाबू, अब ना ना तो हम कहियो लाल साड़ी लाल चूड़ी ना कोनो शौक श्रृंगार कुछो नहीं कर सकै छी, कुछो नहीं। गे तू केहन केहन बात बाजै छ दाई? आँय किया ने कुछ कर सकै छ गे? आँय तू सुहागिन छ ने गे, तोहर तऽ नव नव बियाह भेल हौ ना। आँय गे, हम जे नहीं एलियौ तें तू हमरा से नाराज छ? आँय कि पाहुन कुछ कहलखुन हन? देख दाई, अरे जखन ते बेटीके विवाह भऽ जाइ छै आ बेटी अपन सासुर बसै लगै छै, अगर सासुरमे साउस ससुर कुछ कहलक या पति कुछ कहलक तऽ ओहि बातके लिए नाराज नहि होइके चाही बेटीके। तू नाराज भऽ कऽ तू ओतऽ आबिके की कर रहल छ? तू एना किया छ? बाबू हम नाराज नहीं छियै, बस जे देखै छ सामने वएह छियै। तू तऽ अपन कर्तव्य केला, हमर शादी बियाह कऽ कऽ हमरा सासुर भेज देल, ओहिके बाद एको बेर घुरियो कऽ नहि देखऽ अयलक कि हमर बेटी केना यऽ नहि यऽ, कहाँ यऽ, कोन हालमे यऽ। एको बेर नहि कोइ घुरि कऽ देखऽ अयलक। केना नहि एलियौ दाइ, केना नहि एलियौ? देखी तोरा खातिर है, देखी तोहर माय की सब भेजलक, देखाबै छै तोरा। आँय, आ तू कहै छ हमरा नहि भेंट करै लए एलै? देखक तऽ तोरा खातिर तोहर माय साड़ी भेजलक, देखक। आँय या देखक चूड़ी तोरा लए भेजलक। बाबू आब ई साड़ी चूड़ी हमर कोनो काम के नहि, कोनो काम के नहि, कियाकि आब हम जे छी ओहने भरि जिनगी रहि जेबै ओहने, और एहने गाछी वृक्षीमे एहने जंगल झाड़मे रहबै। आब तऽ हमर कोइ घरो नहि छै, कोनो घर नहि छै हमर। जे सासुरमे शादी कऽ कऽ गेलहुँ, जे पतिके भरसोमे, जब ओ पतिए नहि हमर तऽ घर कहाँ से, घर कहाँ से बाबू? दाइ, ई अनाप शनाप बात नहि बाजा हमरा न, हमर मन घबरा रहल यऽ। तू चल, तू चल घर। आँय, तोरा घर पर रहै के चाही आ तू झूठो के गाछी वृक्षी में बौआ रहल छ। चला चला बाबू, दाइ। कोन घर के बात करे छ, कोन घर के? आब तो हमर घरे इएह सब छै, हम अतै रहै छी दिन राति सब दिन अतै रहै छी हम। गे बती गे, गे की बाजै छै हमरा किछु नहि समझ में आबैया। तू की बाजै छै? बाप के तू घबरा रहल छी? आय नहीं एना घबरेबे तऽ हम देखी हम फेर कहियो तोरा से बाजबो नहीं हम। नहीं बाबू नहीं, हम तोरा हैरान करे खातिर ई सब नहि कहलियऽ, तू नहि हैरान हुअ। अरे कोनो बात हेतै तऽ तू चल, हम पाहुनके समझेबै बुझेबै, बुझलऽ? आ जे हेतै से हम करै लए तैयार छियै, पाहुन जे कहथिन सएह करबै। चल तू चल। अगर तोहर पाहुन हमरा मानतऽ आ तू जे कहबऽ से करतऽ तऽ हम तऽ रहबे नहि करती। हमहूँ अपन घरमे रहती अपन पतिके साथ, अपना घरमे जतऽ हम शादी कऽ कऽ गेल छलहुँ। लेकिन नहि, आब ओ हमर घर नहि छै। अरे आब तऽ ओ केकरो आओरके घर छै, हमर नहि। ताहि दुआरे हम नहि जा सकै छियै। देख बेटी, तू नहि कान, नहि कान, चल चल, तोर बाबू आयल हो तोरा लै ले, तोरा से भेंट करे ले आयल हो। चला दाई, कतऽ जाय जा तू, चल दाई। दाई गे, फोफी बेटी गे, लक्ष्मीनिया बेटी गे, गे कहाँ चल गेलै? बुझल गे कतऽ चल गेलै दाई बेटी? हे भगवान, अखन तऽ हमर बेटी या तऽ हमरा सामने में हमरा से बतियाल हन आ तुरंते कहाँ चल गेलै? आँय बुझल तऽ कतऽ चलि गेलै, हमरा तऽ किछु समझोमे नहि आबैया। हमर माथा तथा नर्भसा गेलै की। आँय अखन तऽ हम सामनेमे अपना बेटीसँ बतियेलियै, हमर बेटी कतऽ चलि गेल? ना, ओ हमर बेटी नहि हेतै, जाय दे, हमर बेटी घर पर हैत। नहि, हम तऽ साक्षात देखलियै अपना बेटीके, तऽ फेर केना हम इनकार कऽ सकै छियै? किछु भऽ गेलै हमरा दिमागमे की? आँय हमरा किछु समझमे नहि आबि रहल यऽ, मोन दुविधा दुविधामे यऽ। हम बेटीके देखलियै आ फेर तुरन्ते देखै नहि छियै। हमर बेटी घर पर हेतै, हम जाइ छियै देखै लए। हमरा माथाके किछु भऽ गेलै हन, नर्भसा गेलै, कोइ नहि बूढ़ होइ तऽ। ई जे छै अहाँके हमर पहिलुका पत्नी जे मरलै तकर गहना जेवर छै। आइ से ई गहना अहीं पेरहब। ई लिअ, ई छै मंगलसूत्र। अच्छा, ई मंगलसूत्र छै से तऽ हम बुझि गेलियै, कते नीक छै। बढ़िया छै ना? हँ। और ई लिअ घरक चाभी, एहिमे घर के चाभी छै, पेटी बक्सा के चाभी छै। आइ से घर के मालकिन अहाँ बनलहुँ। घर के मालकिन? हाँ। लेकिन हमरा एगो बात पूछे ला बहुते मोन करैया। कोन बात? ई सब बात जे बात ये अहाँ के मन में बेहिचक पूछ सकै छी। कहलू। हाँ। अहाँके जब पहिनुका पत्नी छल से कोना मरल? देखियौ, हमर पहिलुका पत्नी जे छै एक्सीडेंट में मारल गेलै, एक्सीडेंट में। अच्छा, तऽ ओकरा बचबैके कोशिश अहाँ नहि केली? केना कऽ बचैतियै? अरे जखन तऽ एक्सीडेंट भेलै तखने स्पॉट मर्डर भऽ गेलै आ तखने डेथ कऽ गेलै, तऽ केना बचैतियै? अच्छा, तैयो फिर भी डॉक्टर के पास कतहु लऽ जैती? हैं, मरल आदमीके कहाँ लऽ जैतियै? अहीं कहू, कहाँ लऽ जैतियै? तब ने अहाँ से विवाह शादी हम केलहुँ हन। हँ, तऽ लेकिन अहाँ पत्नीके मरला कते दिन भऽ गेलै? हमरा पत्नीके मरला लगभग बुझियौ कि जे है 5 साल, 5 साल भऽ गेलै। लोक सब कहै छै से 1 साल भेलै ढोरबा पत्नीके मरला। बुझियौ, बुझियौ। रे, दोसर आदमीके बात किया अहाँ सुनि रहल छी? आँय, अब हम जे करल ते बात के ना अहाँ फॉलो करियौ। आँय, अहाँ हमर पत्नी भेली, हम अहाँके पति भेली, तऽ जे बात हम कहबै वएह बात पर ने गौर करब। से तऽ छै। गाँव घरके बात पर कखनो नहि जाय। लेकिन फिर भी हमरा एना लागि रहल यऽ कि अहाँ हमरा सब कुछ छुपा रहल छी। देखियौ, देखियौ, अइ अहाँ से हम कोन बात छुपेबै? आब तऽ अपना सब नया जिंदगी के शुरुआत करबै। से तऽ छै। हैं, अहाँके जीवन साथी छी, तऽ अहाँ से छुपा के आब कोन फायदा? ओ तऽ सही बात छै। पाहुन छी यौ, पाहुन। ई के छथिन? ओ घरे पर छी नहि? गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। कनी खुशी अछि, लिअ। गोर लगै छी। नीके रहू। हिनका नहि चिन्हलियै, ई के भेलखिन? बाबूजी, ई हाँ। आई हमर भौजाई भेलखिन। भौजाइ? हाँ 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 हाँ, बड़की भौजाई यौ, भेल। अहाँके तऽ हम पत्नी छी ने, तऽ फिर भी एकरा भौजाइ अहाँ किया बजै छियै? आँय? बुझियौ तऽ डायरेक्टे हम कहि दियै आँय जे अहाँ हमर पत्नी छी। अच्छा। ई बात हम तऽ बुझिते छियै ने, डायरेक्टे केकरो नहि कहैके चाही। अच्छा। आ पाहुन, हाँ हाँ हाँ। की गुंधुन गुंधुन में छी? ए, कोनो गुंधुन गुंधुन में नहीं, कोनो गुंधुन में नहीं। बैसू। बैसू बैसू बाबूजी। कहलहुँ की हमरा बेटी के बजाउ, देखियौ। ई जे बहुत छै दिन पर एलहुँ हमर हन। पहिलुका पत्नी के बाबूजी छथिन। अच्छा। हाँ। अच्छा। बाबूजी। अहाँ हमर बेटी के बजाउ। साड़ी आनलियै बेटी लए, चूड़ी आनलियै, आ की कहै, टिकुली आनलियै, सेनुर आनलियै, सब सिंघार सब लऽ के एलियै हन। जल्दी बजाउ, हम बेटी के देबै। अहाँके बेटी एतऽ है कहाँ? उ तऽ गाँव के एकटा जे टोली निकललै, कहलकै कुंभ मेला जा रहल है सब आदमी नहाय लए, तऽ वएह संगसोर में चलि गेल। कुंभ मेला? हाँ। लेकिन बुझी। ओकर बेटी तऽ मरि नहि गेल छै? मरि गेलै। बच्चा भऽ गेली। है, के मरि गेलै? ओ के मरि गेलै? बाबूजी। केकरा बारे में अहाँ सब कहै छी? ई अपना बहिन के बारे में कहि रहल छै, अपना बहिन के बारे में। अपना बहिन के बारे में? हाँ, एकर बड़की बहिन मरि गेलै ना। ओ, से बात छै। नहि आय देखक, हम तऽ हमरा तऽ जिए घबरा हमर गेल बहिन कहाँ मरलै? मरलै तऽ हुनकर बेटी ना। छै। हमर बेटी? डायरेक्टे ई बात नहि कहि सकै छै ओकरा बाप के। अच्छा। ई तऽ हार्ट अटैक आबि जेतै। आ कहीं मरि गेलै बीच में तऽ ओकर श्राद्ध के करतै? ओ, डायरेक्ट नहि कहना चाही? नहि। अच्छा अच्छा, नहि कहबै। तें दुआरे ने बात घुमा देलियै। ठीक छै, ठीक छै। हाँ, तऽ कुंभ के मेला से आयत ना तऽ भेंट मुलाकात कऽ लेब। पाहुन। अखन तऽ नहि है। पाहुन, एक बात पूछे ले चाहै छी, ई बेरी बेरी कहे हिनकर बेटी मरि गेलै, ए, की बात छै? कन हम कुछ समझे नहि छी। अरे, एकर बहिन मरि गेलै बड़की, बुझलियै? भूकंप एलै, ओहि देवाल तर में दबा गेलै, ओएह में मरि गेलै। सही बात है दाई। हाँ, सही बात छै। जा जा जाओ, हिनका लए नाश्ता पानी व्यवस्था करू। अच्छा, ठीक छै। नहि। जा। नहि। जा जा जा। नाश्ता पानी के व्यवस्था नहीं करू। अब जब हमर बेटी घर पर हेबे नहि कन, कुम नहाय लए गेलै, तऽ हम चलै छी, किया तऽ हमरा बहुते कारोबार काज सब या। जा जा जा। माल जाली सब या पाहुन। बाबूजी, नाश्ता पानी कऽ कऽ जायब। नहि पाहुन, फेर हमर बेटी जनैते एतै ने कुम नहा के, तऽ अहाँ हमरा फोन करब, हम फेर एबै बेटीसँ भेंट करै लए। ठीक है। हम चलै ठीक है। छी। जा जा। माल जाली आर। जखने आयत हम फोन कऽ देब। अच्छा, ठीक छै, चलै छी। जा। अरे तोरी के, बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। अगर बातके खुलासा भऽ जैतै तऽ हम तीन छोड़के भीतरमे चलि जैतहुँ का। जय हो भगवान, बचा कऽ रखिए हमरा, बचा कऽ रखिए। यौ समैध, कहाँ चलल जाइ छी? जूनालाल बाबू, अपने मिल गेलियै, आब तऽ बढ़िआँ भऽ गेलै। आओर सब बढ़िआँ छी? हँ, समैध, आओर सब ठीक छै। तब कहियौ, केना चलै छै खेती बाड़ी? केने चलौ? गहूम समेटलहुँ कि नहि? ओ सब चीज समटा तमटा गेल, खाली भुस्सा भूसा सब पड़ल छै, भूसा। ओ, भुस्सा सब पड़ल छै। हाँ। चलू चलू। कतऽ चलू उम्हर? गेल चलू कनि बेटी से भेंट करै लए, बुझलहुँ? ओ। लेकिन बेटी कहाँ भेंट भेल? कहाँ दुना गेल है हमर बेटी कुम नहाय लए, बुझलहुँ? कुम नहाय लए? हाँ, ताहि दुआरे चलल जाइ छी आब अपने घरे। यौ सरकार। हाँ। कुम नहाय लए नहि गेल। कुम नहाय लए नहि गेलै? अहाँके बेटी तऽ मरि गेल, 3 महीना भऽ गेल। हमर बेटी मरि गेलै, ओहो 3 महीना भऽ गेलै? हँ। ई की बात बाजि रहल छी? की बात बाजि रहल छी? यौ, हमरा तऽ अखनते पाहुन कहलक हन कि हिनकर बेटी गेलै कुम नहाय लए। आँय, अहाँ कहै छी मरि गेलै? की कहत अहाँके पाहुन, फांसी लगा के मारि देलकै। गाँव में भी जे तहलका मचल छै यौ। ई की बात बाजि रहल छी? सहिए हम बाजि रहल छी। हमरा बेटी के फांसरी लगा के मारि देलकै? हँ। झुनालाल बाबू, ई बात सच है कि? सच कहै छी, झूठ नहि कहै छी। हे भगवान, हे भगवान! एते बड़का अत्याचार हमरा बेटी के साथे कर देला। हमरा बेटी के फांसी लगा के मारि देलक। हमर बेटी एको बेर कहियो बतेबो नहि केलक कि हमरा एते एते शोषण दमन भऽ रहल यऽ। यौ सरकार, ई सब जानवर छै, इंसान नहि छै। ई तऽ के लोभमे मारि देलकै, मारि के दोसर शादी केलकै तऽ 3 लाख रुपया लेलकै, से तऽ देखनैये हेबै। लेकिन अहाँ सब तऽ समाज के आदमी चलिए, किया ने कुछ कहलियै अहाँ सब? समाज की कहतै यौ? अहाँ लड़की के बाबू छलियै से तऽ किछु करबे नहि केलियै। यौ हमरा तऽ समाज खुद की करतै? यौ हमरा तऽ पता हो नहि चलै देलक, हमरा बेटी के मारि देलक। अगर जे हमरा पता चल जैते ना तऽ 3 छड़ के भीतर में ओकरा सबके घुसा दैतियै। आँय की बुझै? आँय सएह बुझि लियौ, अहाँके नहि पता चललै। आँय हमरा गाँवमे तऽ बुझियै, तऽ हल्का मचल छै खूब, तब नहि पता चलल। लेकिन अखन तो हम नहि छोड़बै, अखन तो हम जाइ छियै थाना पर अखन के अखन, आ दरगोजा लग जाके रिपोर्ट लिखा के, आ नहि एकरा सबके हम सबक सिखेलहुँ तऽ फेर हमरो नाम चुना लाल। आब की मिलत यौ? ई सब केलासँ की मिलत अहाँके से कहू? नहि, जे मिलतै से मिलतै, ओकरा सबके सजा देबै यौ, सजा सजा देबै। जे मुना से करू, अखन के आब जाके हम की करू? अहाँके दरगोजा जी के हम बजा के आनै छियै, तकर बाद ओकरा सबके देखाबै छियै। चलू घुमा देब मिथिला बाजार, ए चलू चलू घुमा देब मिथिला बाजार, अहाँ पर हम लुटा देब 500,000, हो यहाँ पर हम लुटा देब 500,000, चलू चलू घुमा देब मिथिला बाजार, चलू चलू घुमा देब मिथिला बाजार। मिथिला बाजार नहीं, तुमको हम ससुराल घुमा देंगे, ससुराल। अहाँ दरोगा बाबू ल जाओ अपन व्यवस्था में और स्वागत में कोनो कमी नहीं करबै पाहुन साहब के। जरूर ल जरूर, जइयो। अहाँ टेंशन नहीं लिया, एकदम बढ़िया यहाँ पे से रूम कोई खाली है? हाँ, हमर रूम खाली है, हम देखा दै छी। अच्छा खाली है? हाँ। इंस्पेक्टर साहब कहाँ लऽ जाइ छी हमरा? बाबूजी क्या छथिन ई सब? नहीं पाहुन, स्वागत अहाँ के करत दरोगा साहब। आ जाओ आ जाओ। घर में कोई लऽ छी तऽ कोनो तरह के व्यवस्था में कमी नहीं होके चाहिए दरोगा साहब। मसाज करेंगे तुमको। कोनो तरह के कमी नहीं होके चाहिए। हाँ हाँ, मारू मारू, हाँ मारू मारू अहाँ। बाबूजी की कर रहल छै घरमे? नहीं क्या होके चाहिए? बाबूजी, दहेज लोभी दरिंदा इंसान सब के नहीं करे के चाहिए। बाबूजी हमर सुहाग उजड़ि जेतै, बाबूजी बचा लियौ ओकरा। बाबूजी कोन सुहाग के बात करै छी? आँय? दाइ, हमरो बेटी एहि घर में छलै, हमरो बेटी के सुहाग छलै, लेकिन हमरा बेटी के सुहाग उजाड़ि देलकै कि नहि? आँय? बाबूजी अहाँके बेटी तऽ एक्सीडेंट। जे इंसान दहेज लोभी जे पैसा के लोभ पे आइ के आ एगो पत्नी के मारि सकैया, मारि ओ तऽ देलकै। तोरो मारि सकै हो कोना? आँय? पहिलुकी घरवाली तक मतलब यहाँ मारि देलकै। अहाँ पैसा के लोभ पर आबि के हमरा बेटी के मारि देलक, आ तब जाके तोरा से बियाह केलकौ। नहि। काल्हि भेने जाके तोरा से बेसी पैसा देतै कोई तऽ तोरो मारि सकै हो का। बाबूजी आइ हमरा आँखि के पट्टी खुलि गेल। बाबूजी मारऽ दियौ, नहि चाही एहन पति हमरा। जे अपन पत्नी के मारि देलकै ओ काल्हि हमरो मारि सकै। बाबूजी मारऽ दियौ, मारू आब। जे इंसान एगो छोड़ के दोसर बियाह कऽ सकैया, उ तेसरो बियाह कऽ सकैया, चौथो बियाह कऽ सकैया, पाँचमो बियाह कऽ सकैया। मारू। ओ इंसान के एहि जगह पर नहि एखन स्थान, एहि जगह पर कोई स्थान नहीं छै। छोड़ि दिअ इंस्पेक्टर साहब। दरोगा साहब हाँ स्वागत के लिए बहुत अच्छा से स्वागत इसको किए चुनौती बाबू। नहीं नहीं के लिए। इंस्पेक्टर साहब हमरा छोड़ि दिअ। अरे चोट्टा, तुमको सोचना चाहिए, एक बाप अपनी बेटी के लिए कितना सपना देखता है, पाल पोस के बड़ा करता है, शादी विवाह करता है कि मेरी बेटी जो है सुखी से रहे, और तुम उसको जो है दहेज के कारण उसको मार दिया, हैं? गलती भऽ गेलै सरकार, गलती भऽ गेलै। गलती जे अपना भऽ गेलै। पत्नी के पत्नी ने समझ पेलियै, ओकरा मारि देलियै फांसी लगा कऽ। ल जाओ ल जाओ दरोगा साहब। अहाँके हम घर वाला छी। बच्चा दौड़ला हरामी कुत्ता कमीना, दहेज के लोभी, पैसा के लोभी। अरे पहिलुका पत्नी के जब हम मारि देली तऽ काल्हि हमरो अहाँ मारि देब, तेसर बियाह कऽ लेब। अहाँके कोन ठेकाना, कहीं ज्यादा पैसा वाला लड़की मिल जात, ओकरो अहाँ हमरा मारि के जे शादी अहाँ कऽ लेब। लऽ जाउ दरोगा साहब। ताहि दुआरे दरोगा साहब सही बोल रहे हो। ओकरा एहन हवालात में नहीं डालब कि जिंदगी भरि सड़ के ओहिया में मरि जेतै भलसाई, लेकिन बाहर नहीं करब। ल जाओ। चल चल चल। गे बेटी, गे बेटी, गे हम नहीं जानलियो कि तोरा ई तरह के बात तो गे।